टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी 2 नंबर प्रदेश में पिछला 24 घंटा में 36 गोटा कोरोना संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार से। प्रदेश नंबर 2 में पिछला 24 घंटा में 36 गोटे व्यक्ति में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। जे अनुसार धनुषा में 26 गोटे, रौतहट में 7 गोटे, परसा में 2 गोटे आ 12 में 1 गोटे व्यक्ति संक्रमित भेल छथि। ई संगे एहि प्रदेश में संक्रमित के संख्या 3947 पहुंचल अछि। संक्रमित मध्य 3687 पुरुष आ 260 गोटे महिला रहल प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय के वरिष्ठ जन स्वास्थ्य प्रशासक विजय कुमार झा जानकारी देने छनि। धनुषा में संक्रमण पुष्टि भेल सब शहीद नगर नगरपालिका स्थित क्वारेंटाइन के 1 से लऽ कऽ 44 वर्ष उमेर समूह के 9 गोटे पुरुष, जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 स्थित गोपाल धर्मशाला क्वारेंटाइन में रहल 18 से 25 वर्ष उमेर समूह के 7 गोटे पुरुष, जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 14 रजोल के 31 आ 56 वर्षक 2 गोटे पुरुष, जनकपुर धाम उप महानगरपालिका के 33 आ 55 वर्षक 2 महिला आ 19 से लऽ कऽ 42 वर्ष उमेर समूह के 4 गोटे पुरुष तथा विदेह नगरपालिका स्थित क्वारेंटाइन में रहल 24 आ 45 वर्षक 2 गोटे पुरुष रहल छथि। तहिना रौतहट के स्नाथ नगरपालिका स्थित क्वारेंटाइन के 20 वर्षक 1 पुरुष, बौद्धिमाई नगरपालिका स्थित क्वारेंटाइन के 18 से 39 वर्ष उमेर समूह के 6 गोटे पुरुष समेत संक्रमित भेल अछि। उम्हर परसा के बीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 10 के 26 आ 54 वर्षक 2 गोटे पुरुष समेत संक्रमित भेल अछि तऽ 12 के कलैया स्थित श्री चंडीनाथ गण क्वारेंटाइन के 30 वर्षक 1 पुरुष सेहो कोरोना संक्रमित भेल छथि। प्रदेश भरि में बृहस्पति दिन धरि सप्तरी में 5521, सिरहा में 3366, धनुषा में 4928, महोत्तरी में 3632, सर्लाही में 5992, रौतहट में 14274, 12 में 4142 आ परसा में 7686 गोटे क कऽ कुल 49,541 गोटे के स्वाब परीक्षण कयल गेल में 3947 गोटे संक्रमित भेल अछि तऽ 43,747 गोटे के रिपोर्ट निगेटिव आयल अछि। तहिना सप्तरी में 185, सिरहा में 565, धनुषा में 173, महोत्तरी में 156, सर्लाही में 200, रौतहट में 220, 12 में 180 आ परसा में 79 गोटे क कऽ कुल 1758 गोटे के रिपोर्ट आब बाकी रहल सामाजिक विकास मंत्रालय जनौलक अछि। एहि प्रदेश में बृहस्पति दिन मात्रे सप्तरी में 81, धनुषा में 101, रौतहट में 181, 12 में 116 आ परसा में 62 गोटे क कऽ कुल 541 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि तऽ महोत्तरी में 17 आ परसा में 165 क कऽ जम्मा 182 गोटे के आरडीटी परीक्षण कयल गेल वरिष्ठ जन स्वास्थ्य प्रशासक झा जानकारी देलथि। आरडीटी दिस एखन धरि 25,013 गोटे के परीक्षण कयल गेल में सप्तरी में 62, सिरहा में 191, धनुषा में 166, महोत्तरी में 476, सर्लाही में 6, रौतहट में 126, 12 में 45 आ परसा में 21 गोटा क कऽ कुल 1093 गोटा के रिपोर्ट पॉजिटिव आयल अछि तऽ 23,920 गोटे के रिपोर्ट निगेटिव आयल झा बतौलथि। प्रदेश 2 के 8 वा जिलाक विभिन्न ठाम सब में निर्माण कयल गेल 24,129 बेड क्षमता के 378 टा क्वारेंटाइन में एखन 2972 गोटे के राखल गेल छथि तऽ 16,744 गोटे के होम क्वारेंटाइन में पठाओल गेल छथि। प्रदेश 2 के मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय में अनियमितता रूप में खर्च भेल महालेखा परीक्षक के कार्यालय जनौलक अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत सुशासन, पारदर्शिता आ विगत में देने वचन अनुसार काजे नहि कऽ कऽ मनमानी रूप में सरकारी कोष दोहन करैत व्यापक अनियमितता केने देखल गेल अछि। मुख्यमंत्री कार्यालय एहि वर्ष चाय पान, नाश्ता, अतिथि सत्कार, खाना लगायत विविध खर्च में मापदंड तैयार नहि कऽ 1,13,40,000 रुपैया खर्च केने महालेखा परीक्षक के कार्यालय जनौलक अछि। खर्च भेल बिल भरपाई में खर्च करय पड़बाक उद्देश्य आ कार्यक्रम समेत नहि खुजल गेल अछि। तहिना जनकपुर धाम में भेल विवाह पंचमी महोत्सव आ मुख्यमंत्री स्वच्छता अभियान अंतर्गत के खर्च में नियम सम्मत नहि कऽ कऽ मुख्यमंत्री कार्यालय विपद कोष से खर्च केने ओ खर्च अनुकूल नहि रहल जनाओल गेल अछि। प्रदेश सरकार कार्य संपादन नियमावली 2075 के नियम 23 अनुरूप प्रदेश मंत्री परिषद के 2075 कार्तिक 9 गते के निर्णय बमोजिम 2075 साल के विवाह पंचमी के व्यवस्थापन के लेल जानकी मंदिर के मुख्यमंत्री राहत कोष से 50 लाख रुपया अनुदान स्वरूप उपलब्ध कराबऽ के निर्णय बमोजिम निकासा कयल गेल में विपद कोष से देल गेल रकम दुरुपयोग कयल गेल अछि। तहिना 2075 साल माघ 26 गते विवाह पंचमी महोत्सव समारोह में मित्र राष्ट्र भारत के उत्तर प्रदेश से बराती रूप में साधु संत सहित सहभागी भेल सबके अतिथि सत्कार लगाए के विषय में गठित कार्य समिति से कार्यक्रम संचालने में 50 लाख रुपया छुटियाओल गेल छल। मुदा मुख्यमंत्री कार्यालय छुटियाउने सब बेसी 1.5 गुना बेसी रकम खर्चा कऽ कऽ अनियमितता केने अछि। एशियाली विकास बैंक एडीबी के ऋण अनुदान में जनकपुर धाम के शहरी सड़क निर्माण कयल गेल किछु महीना बीतलो नहि अछि, मुदा बाट सब खदिया बनऽ लागल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 4 में बीच बाट में खदिया बनलाक बाद बाट अवरुद्ध भेल अछि। बीच बाट पर खदिया भेला के कारण बाट अवरुद्ध अछि। माछ बाजार से बसैया रोड जायवला बीच बाट में खदिया भेला से पैघ सवारी साधन के आवागमन अवरुद्ध भेल अछि। सड़क के बीच में करीब 1 मीटर भुड़की देखल गेलाक बादो भीतर बेसी रहल स्थानीय उमेश मंडल बतौलनि। ओ एहिसँ पड़ि रहल क्षति आ असर के मद्देनजर करैत समस्या समाधान के उपाय के विषय में समये में ध्यान देबऽ संबंधित सरोकार वाला निकाय आ स्थानीय सरकार संग अनुरोध केलनि। गुणस्तरहीन निर्माण सामग्री के प्रयोग आ मापदंड विपरीत काज केलासँ निर्माण पूरा भेल किछुए महीना में बाट टूटऽ लागल अछि। जनकपुर धाम के बाजार क्षेत्र में भूमिगत नाला आ बाट निर्माण तथा एकीकृत गंदा व्यवस्थापन के लेल सड़क बनाबऽ एडीबी आ तत्कालीन जनकपुर नगरपालिका बीच 6 वर्ष आगुए समझौता भेल छल। चीन के जेडआईसी आ काठमांडू स्थित शर्मा निर्माण कंपनी संयुक्त रूप में 1 अरब 5 करोड़ 98 लाख रुपया में 32 किलोमीटर भूमिगत नाला आ 1239 किलोमीटर सड़क पीच करबाक ठेक्का पौने काज जनकपुरे के रमन कंस्ट्रक्शन पेटी ठेक्का में लेने छल। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत अपन देश में प्रवेश कर नहीं पौने जठी नाका में जान गुमाउने वीरेंद्र गुरमैता यादव के परिवार के 5 लाख के चेक हस्तांतरण केलथि। धनुषा के शहीद नगर नगरपालिका वार्ड नंबर 9 गोठ कोइलपुर स्थित यादव के घर पहुंचकर मुख्यमंत्री राउत मृतक के पत्नी सविता यादव के उक्त चेक हस्तांतरण केलथि। उक्त अवसर में मुख्यमंत्री राउत पीड़ित परिवार प्रति संवेदना व्यक्त करैत प्रदेश सरकार क्षमता अनुसार के सहयोग उपलब्ध कराने बतौलनि। मुख्यमंत्री संगे प्रदेश सभा सदस्य रामशीष यादव आ मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा समेत मृतक वीरेंद्र के घर पहुंचल छलथि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला होइन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला होइन क्या, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड, आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राइक ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ, चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आप बाकी के प्रसंग। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अयोध्या विषय में देने अभिव्यक्ति बारे राष्ट्रीय एकता अभियान 12 के जितपुर में विरोध प्रदर्शन कयल गेल। संगे राष्ट्रीय एकता पाकिस्तान सरकार विरुद्ध सेहो प्रदर्शन कयल गेल। प्रधानमंत्री ओली भानु जयंती के अवसर में अयोध्या नेपाल में पड़ैत अछि देने अभिव्यक्ति के विरोध में जितपुर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। अभियानक केंद्रीय सदस्य राजा गिरी के नेतृत्व में प्रधानमंत्री ओली अयोध्या पर देने तथ्यहीन वक्तव्य आ पाकिस्तान सरकार द्वारा तोड़ल गेल हिंदू मंदिर के विरोध में बृहस्पति दिन विरोध प्रदर्शन कयल गेल। जितपुर में राष्ट्रीय एकता अभियानक जितपुर संयोजक सुबोध गुप्ता आ सह संयोजक हरिचंद्र पासवान के नेतृत्व में विरोध रैली संपन्न भेल छनि। ओहि विरोध रैली में अभियानक केंद्रीय सदस्य राजा गिरीजी पाकिस्तान सरकार आ प्रधानमंत्री ओली के खबरदारी करबैत विरोध केने छलथि। एहिसँ पहिने सेहो राष्ट्रीय एकता अभियान परसा अमेरिकी मिलेनियम चैलेंज कॉर्पोरेशन एमसीसी समझौता आ परराष्ट्र मंत्री गोरखा के रुई गांव संबंधी देने गैर जिम्मेवारी अभिव्यक्ति के विरोध में बीरगंज में प्रदर्शन कयल गेल छल। प्रदर्शन के क्रम में एमसीसी खारेजी आ परराष्ट्र मंत्री गेवाली के राजीनामा के मांग कयल गेल छलनि। कोरोना महामारी रोकथाम नियंत्रण तथा इलाजक लेल प्रदेश 2 सरकार स्थापना केने राहत कोष में नेपाल सरकार के सबसँ बेसी सँ कर तिरने आ देश के जीडीपी में महत्वपूर्ण योगदान पहुंचाबऽ सफल रहल कंपनी सूर्य नेपाल प्राली 1 करोड़ रुपैया सहयोग केलक अछि। सूर्य नेपालक vice president corporate affairs Ravi KC, प्रतिनिधि राजू केसी आ नवराज बजगाई मुख्यमंत्री राउत के चेक हस्तांतरण केने छनि। सूर्य नेपाल जेहन सफल उद्योग प्रदेश 2 सरकार प्रति देखौने सदस्यता आ सहयोगक भावना के कदर करैत मुख्यमंत्री राउत एहन सहयोग से प्रदेश सरकार के मनोबल आ जागर में वृद्धि भ रहल विश्वास व्यक्त केलनि। कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य रामशिष यादव, जिला समन्वय समिति के उप प्रमुख दीपक झा, जसपाक नेता ज्ञानेन्द्र झा ज्ञानू, पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष अनिल मिश्र लगायत सबके उपस्थिति रहल छलनि। प्रदेश सरकार स्थापना केने राहत कोष में विभिन्न बैंक, वित्तीय संस्था, व्यापारिक घराना सब रकम सहयोग करैत आयल अछि। उक्त रकम प्रदेश सरकार कोरोना के रोकथाम तथा इलाज में खर्च करैत आयल छैक। लॉकडाउन शुरू भेल 4 महीना बीत चुकलाक बादो पर्यटन क्षेत्र खोल सरकार पहल नहीं केने कहैत पर्यटन व्यवसायी आंदोलन करब कहि चेतावनी देलक अछि। विभिन्न पर्यटक सब संबंधित संस्था सब बृहस्पति दिन काठमांडू में संयुक्त रूप में पत्रकार सम्मेलन करैत अगस्त 1 से आंतरिक आ अगस्त 15 तारीख से अंतर्राष्ट्रीय उड़ान सुचारू नहीं कयल गेल तऽ आंदोलन करब चेतावनी देने अछि। स्वास्थ्य सुरक्षा अवलंबन करैत व्यवसाय करब वंचित केने Nepal association of tour and travel agents के अध्यक्ष अच्युत गुरागाई बतौलनि। पर्यटन क्षेत्र के दिगो विकासक संग पर्यटन वर्ष घोषणा केला पर कोरोना से प्रभावित भेल आ एहि के पूर्ण प्रभाव अपना सबके पड़ल हुनक कहब छनि। हवाई यातायात संगे सरकार पर्यटकीय यातायात के सेहो संचालन के इजाजत देबऽ ओ आग्रह केलथि। खुलापन आए पनि होटल, रिसोर्ट, होमस्टे, हवाई तथा सार्वजनिक पर्यटक सवारी यातायात लगायत समग्र पर्यटकीय क्षेत्रहरू पूर्णतः बन्द नै छन्। आन्तरिक तथा बाह्य उडान ठप्प भएसँगै नेपाली पर्यटन उद्योग शून्य हुँदै असीमित दायित्व वहनसँगै ऋणात्मक भई 10 लाखको रोजगारी तथा अर्बौंको लगानी समेत सङ्कटमा परेको छ। कोभिड-19ले विश्वमा परिरहेको प्रभावलाई हेर्दा तुरुन्त पूर्ववत अवस्थामा फर्कन नसक्ने पत्रकार सम्मेलन में होटल संघ नेपालक वरिष्ठ उपाध्यक्ष विनायक शाह एशिया पैसिफिक क्षेत्र के प्राय देश स्वास्थ्य सुरक्षा अवलंबन करैत पर्यटन क्षेत्र संचालन क चुकला से नेपाल में सेहो आब शुरू कर पड़बाक बतौलनि। के गर्ने पछि के गर्ने भन्ने ठुलो चिन्ता हामीमा भइसकेको छ र अहिले कम्प्लिट हाम्रो अनसर्टेन अनिश्चितताको हामी एकदम ठुलो भुमरीमा परेका छौँ। एक त हाम्रो जिउज्यान के हुने हो, जिउज्यानको पनि ठेगान भइरहेको छैन। अब त्यसपछि हाम्रो व्यवसाय, हाम्रो जीवनयापन कसरी अगाडि बढ्छ भन्ने कुराहरू असाध्यै गाह्रो छ। त्यस कारणले अब छिमेकका राष्ट्रहरू लगायत धेरै राष्ट्र, एसिया प्रशान्त क्षेत्रमा धेरै राष्ट्रहरूले आफ्नो टुरिज्मलाई बिस्तारै खोलेको अवस्था हो आज। र अब डोमेस्टिक एयरलाइन्स, इन्टरनेसनल एयरलाइन्स हाम्रो व्यवसायी सब हवाई सेवा समग्र पर्यटन के गतिविधि के आधार भेला से नियमित उड़ान नहीं भ रहल अवस्था में नेपाल नागरिक समेत महंगा शुल्क तिर बाध्य भेल बतौलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिया जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।